नमस्कार मित्र लोकनि, अपने सब केना छी? आशा करै छी जे अपने सब गोटे स्वस्थ हैब, मस्त हैब। जे गोटे हमर वीडियो फेसबुक पर देखै छी ओ पेजके फॉलो करी, लाइक करी, शेयर करी। जे केओ यूट्यूब पर देखै छी अपने सब चैनलके सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। अपने सबके गर्मी केहन अछि? हँ सर, गर्मी बड़ बढ़ि गेलै हरियाणामे, जबरदस्त गर्मी लगै छै। आब एखन तऽ नहा कऽ निकललियै आ कम्पनी तक पहुँचैत पहुँचैत पूरा हालत खराब कऽ देतै छै, तत गर्मी छै। रौदा धिपबैत रहै छै, रौदा पूरे पका दै छै पूरा रौदा। काल्हि अहाँ सबके देखने हैब हमर वीडियोमे, रौदमे जे जाइत रहियै अबैत रहियै तखनके गजबके रौदा रहै। रौदा एकदम जरा दै छै आदमी सबके। अहाँ सब बताबू जे अहाँ सबके केहन गर्मी अछि। अपने सब हमर वीडियो कतऽ कतऽसँ देखै छियै, कमेंट बॉक्समे बतेबाक कोशिश करब। जय मिथिला, जय मैथिली।